आइ हम मधुश्रावणी पाबनिके 11म दिनक कथा कहि रहल छी। कार्तिक गणेशके जन्म आ हुनकर बियाह सभटा एहिमे आबि जाय। ई तऽ रहबे करै जे राक्षसके तारकासुरके जे मारथिन से महादेवक जे हेथिन संतान से मारथिन। तऽ एक दिन महादेव कार्तिकके सृष्टि कऽ कऽ एकटा गनौर पर कऽ राखि देलखिन। सभटा तऽ महादेवेके लीला छलनि हेँ। राखि देलखिन ओहिपर आ चलि एलखिन, प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। तऽ ओ कार्तिक बच्चा जकाँ ऊपर खेलाय लगलखिन। तखने आकाश मार्गसँ कृतिका सब जाइ छलखिन कतहु, हुनका नजरि पड़लनि ओहि बच्चापर। तऽ हुनका भेलनि जे आब बच्चाके उठा ली। उठा लेलखिन, ओकर पालन पोषण करऽ लगलखिन ओसभ। तऽ ओ 6 गोटा रहथि कृतिका, तऽ हुनका सभमे झंझट हुअ लगलनि, बच्चाके हम दूध पियाएब तऽ हम दूध पियाएब, एना हुअ लगलै। तऽ आब की हेतै, झंझट हुअ लगलै हिनका सभमे। सभटा भगवानक महादेवके लीला छलनि, तैँ कार्तिकके 6टा मुँह बना देलखिन। तऽ ओ 6 गोटा कार्तिकके दूध पियलखिन। ई सब जे भेलै ओ किछु पार्वतीके बुझल नहि छलनि हेँ जे कतऽ ई सब भेला से। तऽ हुनकर सङ्गी रहथिन जया विजया, तऽ ओ दुनू गोटा रहथिन पार्वती लगमे। कहलखिन हे माता, एकटा बच्चाके भेनाइ बड़ जरूरी अइ, सेवामे रहत। माता कहलखिन ठीक छै, हुनका तऽ मोन छलनि ने। तऽ देहक मैल छोड़ा कऽ राखि देलखिन, ओकर प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ खूब सुन्दर बच्चा भऽ गेलखिन गणेश। तऽ ओ तुरन्त जखने ओ बच्चा भेलखिन ओतऽ कि हुनका प्रणाम केलखिन, कहलखिन माता आज्ञा दिअ आब हमरा। कहलखिन हम जाइ छी स्नान करऽ लए, आ एतऽ जे केओ गोटा आयत तकरा अहाँ आबऽ नहि देबै, से केओ रहए। हुनका ओतऽ रखवारीमे ठाढ़ कऽ देलखिन। माता गेलखिन स्नान करऽ लए। तावतमे सभटा तऽ भगवानेके लीला छलनि हेँ। महादेवक गण सब धीरे धीरे एलखिन ओतऽ जे अहाँ हटि जाउ एतऽसँ। कहलखिन नहि, हम नहि हटब, मायके हमरा आज्ञा अछि, हम एहिठाम रहब ठाढ़ भेल, ककरो जाय नहि देब जाबत हमर माय स्नान कऽ कऽ नहि एती ता। सब हारि गेल संग्राममे, केओ नहि जीतल गणेशसँ, सब हारि गेल। बाद भने महादेव एलखिन। महादेव एलखिन तऽ कहलखिन हमरा जाय दिअ, तऽ एकदम नहि, जाए नहि देब हम, हमरा माताके आज्ञा अछि, जाबत हमर माय नहा कऽ नहि एती स्नान कऽ कऽ ताबत हम ककरो नहि जाय देब। एहिपर महादेवो सङ्गे युद्ध करऽ लगलखिन, एकदम युद्ध करऽ लगलखिन। एहि पर जहन बहुत जहन भऽ गेलै तऽ हुनका शनि महाराजके प्रकोपसँ भगवान शिवके जे रहनि त्रिशूल, ताहिसँ हुनकर गर्दनि कटि गेलनि गणेशके। आब तऽ हाहाकार मचि गेलै। ताबतमे माता एलखिन हेँ स्नान कऽ कऽ, ताकऽ लगलखिन, देखलखिन कि हुनका तऽ सभसँ प्रिय गणेश। एकदम ओ चाहलखिन जे आब की कऽ देब, हम दुनिएके भस्म कऽ देबै, ताहिपर उतरि गेलखिन, ओ तेहन क्रोधमे भऽ गेलखिन। तहन ब्रह्मा एलखिन, विष्णु एलखिन, जतेक देवता सब रहथिन सब एलखिन हेँ। ओतऽ आबि कऽ हुनका प्रणाम केलखिन हेँ कि माता अहाँ अपन क्रोधके शान्त करू। तऽ नहि, गणेशके अब तऽ मूड़ी कटल देख कऽ हम केना कऽ क्रोध हमर शान्त रहत, एकदम भऽ गेलखिन आब ओ क्रोधमे। तकर बाद भेलै जे आब की हेतै, तऽ विष्णु भगवानसँ पूछल गेलनि हेँ। तऽ भगवान कहलखिन हेँ जे शिवसँ पुछियौन। तऽ शिव कहलखिन हेँ जे बच्चाके पाछूमे लऽ कऽ सुतल हैत तकर मूड़ी काटि कऽ लाउ आ हिनका जे जोड़ि देबनि तऽ ई जीवित भऽ जेथिन। तकर बाद ओ गेलखिन हेँ आ आगाँ जाइत जाइत जे गेलखिन हेँ तऽ देखलखिन हेँ जे एकटा हाथी रहै बच्चाके पाछाँमे लऽ कऽ सुतल, तऽ ओकरे मूड़ी काटि कऽ नेने एलखिन, गणेशके जोड़ि देलखिन, गणेश जीवित भऽ गेलखिन। सब एकदम प्रसन्न भऽ गेलखिन, जीवित भऽ गेलखिन। तऽ तैँ हुनकर मूड़ी छनि से हाथीके मूड़ी, आ ओहिसँ इम्हर सभटा से छनि जेहन मानवके होइ छै तेहन। तऽ माता प्रसन्न भऽ गेलखिन हेँ। तखने ब्रह्मा कहलखिन हेँ जे सभसँ पूज्य अहाँ रहब। गणेशके कहलखिन हेँ केओ कोनो पूजा करत सभसँ पहिने अहाँके पूजा करत, जे अहाँके पूजा बिना केने दोसर देवताके पूजा करत तकरा पूजा केलाके फल नहि हेतै। तैँ सूर्यादि पंचदेवताके जे पूजा होइ छनि ताहिमे गणेश जी आबिते छथिन। औना लोक सबसँ पहिने गणेशके पूजा करैए, तकर बादेमे गौरियोके पूजा होइ छनि। एहि तरहे सब देवता सब कहलखिन हँ, हुनका प्रणाम केलखिन हँ। माता बड़ा प्रसन्न भेलखिन हँ, हुनका कोरामे लऽ कऽ गणेशके बैस रहलखिन। अहिना होइत होइत जहन रहऽ लगलखिन, किछु दिनके बाद कार्तिक सेहो आबि गेलखिन एतऽ। तऽ कार्तिक आ गणेश माताके सभटा अवगत करेलखिन हँ महादेव जे ई अहाँके पैघ बेटा छथि, ई छोट छथि। तऽ दुनूसँ बड़ा प्रेम भऽ गेलनि हँ महादेव पार्वतीके। देखलखिन हँ हुनका। अहिना रहैत रहैत थोड़े दिन बीतैत बीतैत जहन कनि पैघ भऽ गेलखिन दुनू भाय, तऽ माता कहलखिन हँ कि पार्वती महादेवसँ जे हे बौआ सब तऽ दुनू बहुत नीक लागि रहल छथि, दुनू बेटा जे छथि से हिनकर बियाह जे करा दैतियनि तऽ ओहो सेहन्ता हमरा पूरा होइतए, ओ तऽ बाँकिए अछि हमर, से ओ केना पूरा हैत। तऽ महादेव कहलखिन हँ कि जे ओहि लए कोन बात छै, आ दुनू से पहिने कार्तिकके बियाह करबनि, ओ पैघ छथि। गणेश मारि करऽ लगलखिन, पहिने हमहीँ बियाह करब। दुनू गोटामे झगड़ा हुअ लगलनि। तऽ पहिने तऽ पैघेके बियाह नहि हेतै, तहन ने छोटके हेतै। तऽ जहन दुनू भाय झंझट करऽ लगलखिन तऽ महादेव कहलखिन कि जे सुनू, अहाँ सब झगड़ा नहि करू, जे सबसँ पहिने पृथ्वीके परिक्रमा कऽ कऽ चलि आयत तकरे बियाह पहिने हेतै। तऽ गणेश तऽ रहथि एकदन्तं महाकायम लम्बोदर गजाननम, तऽ एकक पैर देरीसँ से घुसकै छलथि। आ कार्तिक मजूरपर चढ़ला, विदा भेला परिक्रमा करऽ लए। ओ घुमिते रहथि चारू कात। गणेश सोचलनि कि जे हम जे घूमब तऽ हमरा तऽ कतेक जोजन लागत, तकर ठेकाने नहि छै। से नहि तऽ माता महादेव आ पार्वती बैसल रहथि, हुनका 3 बेर परिक्रमा कऽ कऽ गोर लागि कऽ आगाँमे बैस रहलखिन। आ कार्तिक तावत मजूर पर चढ़ि कऽ गेलै घुमे लए। घुमिए रहल छथि तऽ पूरा परिक्रमा कऽ कऽ आयब तखने ने सफल हैत। तऽ प्रणाम केलखिन, कहलखिन महादेव अहाँके भऽ गेल? आ तऽ हँ भऽ गेल। तीनू लोकमे अहाँ सबसँ पैघ तऽ हमरा केओ नहि छै, तैँ हम अहाँ सभक 3 बेर परिक्रमा कऽ कऽ प्रणाम कऽ लेलहुँ, तऽ हमर तऽ भऽ गेल पूरा पृथ्वीके परिक्रमा। आ जँ से नहि तऽ ग्रन्थ झूठ भऽ जेतै। महादेव कहलखिन नहि बुझिमे गणेशसँ पैघ केओ नहि अछि, तऽ अहाँ तऽ कहने रहियै जे जे परिक्रमा कऽ कऽ आबि जायत पहिने तकरे बियाह हेतै पहिने। सएह भेलै। तहन हिनकर बियाह गणेशके भऽ गेलनि। तावत कार्तिक कुमार घुमिए रहल छथि, रिद्धि सिद्धिसँ हुनकर बियाह भेल छनि। तऽ बियाह जहन भऽ गेलनि हिनकर, तावतमे नारद जी अयला हे तऽ देखलखिन हेँ, एतऽसँ गेला हे घुमि कऽ। तऽ कार्तिक जे छथिन से घुमैत घुमैत आबिते रहथि रास्तामे। तऽ नारद कहलखिन हेँ जे अहाँ घुमिते छी, गणेशक तऽ बियाहो भऽ गेलनि, तैँ केना भऽ गेलनि, पहिने तऽ हमहीँ ने आबि रहल छी। तऽ नहि भऽ गेलनि, अहाँ जा कऽ देखियौन ने हुनका। एलथि हे ओतऽ देखलखिन हेँ तऽ हुनका बड़ा दुःख भऽ गेलनि मोनमे जे हम घुमिते रहलहुँ आ हिनकर बियाहो भऽ गेलनि, से केना भऽ गेलै। तऽ महादेव सभटा कहलखिन हेँ, हिनकर बुद्धि जे छनि से बड्ड पैघ छनि, से हमर परिक्रमा कऽ लेलनि, कहलनि जे हमर पृथ्वीके परिक्रमा भऽ गेल। तऽ ओ तखने तमसा कऽ चलि गेलखिन हेँ आ शैल पर्वतपर जा कऽ कार्तिक बैसि गेलखिन हेँ। तऽ महादेव आ पार्वती जे छथिन से महीनामे एक दिन जाइ छथिन ओतऽ कार्तिक लगमे, तैँ ओतऽ मल्लिकार्जुन हुनकर नाम छनि, जे माता पिता दुनू ओहिठाम हुनका लगमे जाइ छथिन शैल पर्वतपर। तऽ ओहिठमा जाकऽ हुनका जे केओ जाइए पूजा करऽ लए तकरा महादेवके पार्वतीके कार्तिकके तीनूके पूजा केलाके फल भऽ रहल छै ओहिठमा। तऽ इएह भेल गणेशके आ कार्तिकके जन्मके कथा, हुनकर बियाहक कथा। एहिठाम हम अहाँके विसर्जन लऽ रहल छी। तऽ स्कन्द पुराणमे अछि विस्तार रूपसँ, हम संक्षेपमे